कऽ सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर आइ अहाँ सबके मधुश्रावणीके बीनी लऽ कऽ उपस्थित भेल छी। तऽ सुनू, जँ नीक लागै तऽ अहाँ सब गोटा सुनब आओर एकरा शेयर कऽ देबै जे जिनका नहि आबैत हेतनि तिनका तक पहुँच जेतै। तऽ चलू सुनू। जहियासँ भेलो मन मना रे बिसरी खथली समुदार कानत गोरा फोरो दाय हे दाय बिसर राखू न आब तू लेली पाँचो बहिन सकर शरीर घाम गेल बेनी बेनी हे विश्वकर्मा देवी देव दोतर के देख देलहुँ सामरे बारी हरे पेखी बीनी गुनी अति कहत बिसेखी आतर आतर लागल मोती मुक्ता गाछ पाठक थोपी काचारी कंचन चारिक मानिक देखी माई हे मालिन भूलना से देख माई हे आदित भूलना डाढ़े लागे गरुड़ के माला सोने बान्हू बान करोला रूपे बान्हू गजमोती माला बीनी बीनी तीनी सारी गुहा गहा पलटावे नारी अंधा पावे नयन सजुक्ता कोरिया नारी पावे निर्मल काया बाँझी नारी पावे पुता जेई बीनी सुने चिता अंधन लक्ष्मी बढ़े बीता जेई बीनी सुने मन चित्ता तकर वंश नहीं होत विष दोष तकर पुरुष चले लक्ष्य कोष जे हे बीनी लागे बसात विष दोष नहीं आवे पास। 5टा बीनी सुनल जाइ छै। तऽ दोसर आब गोसाम दान भरि मान भरि सोहाग भरि सुन्दर भरि राधा श्याम जगत गोसा मधक राजाके बेटी जुगे कुमरके बहिन अदू कदू महानाग नागश्री 5 पुत्र कोखि धरि नहरि परतारी बेरसी बियाय भद्र भद्र मनुष धार ठार होय देह सन भाग लिली सन दही सन भाग लिली सन सोहाग पबनैतिन हुए जे सुने तिनका हुए शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। तेसर सुनू देवदी भारा जागो भारा मोती मानु भरू धारा नाग भरू नागिन भरू पाँचो बहिनी बिसर भरू बासकी राजा बाप भरू बासकनी माय भरू खोना मामा माँ भरू डारी खोरी मौसी भरू साबरी पीसी भरू बाल बसंत भैया बरू जिनकर प्रसादे सोना कटोरा में दूध भात खाए साँझ सुती प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओरी ब्रह्मा के दिल कोदारी विष्णु चाचल भाग भाग भारी कीड़ा मकोड़ा राही बाटो त ईश्वर महादेव परे गरुड़ के ठाठ आस्तिक आस्तिक गरुड़ गरुड़ शिव सहित गौरी जे नमस्ते नमस्ते नमस्ते। ओकरा बाद सब कथा जे कथा सुनथिन तिनका छै पूर्णिक पत्ता झिलमिक लत्ता ताहि चर नाचैत बिसरि माता हाथ सुपारी खोइछा पान ताहि चर बिसरि करत कल्याण। तऽ ई छल अहाँके अपन सबके जे कथा सुनऽसँ पहिले बीनी होइ छै से, आ हमहूँ सब जे कथा डेली फकरा सुनै छी तऽ इएह बीनी छलै। अहाँ सबके केहन लागल? जरूर नीक लागल हुए। जँ नीक लागल हुए तऽ एक दोसरमे शेयर कऽ देबै, से सब गोटासँ आग्रह करै छी। फेरसँ अगिला वीडियोमे भेट होयत, तब तक गोर लागै छी।